मिथिला टीवी के सब सुधी श्रोता के आशुतोषक प्रणाम। मैथिली मधुशाला आइसँ हम सब रवि अहाँ सबके सुनायब। आइसँ धारावाहिक प्रारम्भ भेल। तऽ सरस भावमे सानल हमर स्नेह भरल अद्भुत प्याला, निज करसँ हम आइ पियायब प्रियतमी उत्तम हाला। पहिल भोग अहीं के अर्पण, बचल प्रसाद जग के भेटतै, सर्वप्रथम बच्चन के अर्पण, अनुवादित ई मधुशाला। दोसर, तृष्णा के ई विश्व भफा कऽ श्रावित कर प्रिय मधुहाला, एक पैर पर बनल नटेश्वर, सुरा भरल नेने प्याला, जीवन के सब स्वच्छ नछावर पहिने हम कह देने छी, आइ विश्व के स्वच्छ नछावर अहीं लेल अछि मधुशाला। तेसर, प्रियतम अहीं हमर हाला छी, हम ही छी प्यासल प्याला, प्रियतम अहीं हमर हाला छी, हम ही छी प्यासल प्याला, अपना के हमरा में भरि कऽ बना रहल छी मतवाला, सबहक छाक अहाँ तृप्त करै छी पिबनिहार के मस्ती ले, सबहक छाक अहाँ तृप्त करै छी पिबनिहार के मस्ती ले, एक दोसरक हम परिपूरक, हाला प्याला मधुशाला। चारि, अंगूरी भावना में बोलल, अंगूरी भावना में बोलल हमर कल्पना के हाला, कवि हम साकी आइ बनल छी अनने छी कविता प्याला, किन्नहु एक बूंद ने घटतै, किन्नहु एक बूंद ने घटतै, लाख पिबत 2 लाख पिबत, पाठक गण सब पीब वाला, पोथी हमर मधुशाला। मधु में पाँचम, मधु में बोरल अपन भाव सो, मधु में बोरल अपन भाव सो, नित्य बनाबी हम हाला, शांत करै छी एहि मधु सो हम अंतर के धधकैत ज्वाला, कल्प कलोपित कर से उठा कऽ नित्य ग्रहण हम कऽ लै छी, अपने साकी आ पिबनिहार छी, अपने साकी आ पिबनिहार छी, अपन मैथिलीक मधुशाला। तऽ मदिरालय जयवालय घर सो, मदिरालय जयवालय घर सो, निकसल अछि पीबऽ वाला, कोन बाट धरि कतऽ हम जायब मे असमंजस मतवाला, भिन्न भिन्न सब बाट देखाबत, भिन्न भिन्न सब बाट देखाबत, मुदा हमर जँ हे मानी, एकहि बाट धरि चलू पति के भेटबे करती मधुशाला। चलिते चलिते बिता रहल सब जीवन के अनमोल कला, मुदा दूर छथि एखनो देखू कहे बाट देखबऽ वाला, थाक गेलो आगू बढ़बा सँ साहस अइ नहि घर घुर जाओ, ए द्वंद दंगलक मध्य फंसा कऽ दूर अवस्थित मधुशाला। रसना सदिखन रटैत रहे हे मधुमदिरा मादक हाला, करू कल्पना आजुर बनि गेल एक ललित अनुपम प्याला, सदिखन ध्यान धरू हाला आ शशिमुख सुंदर साकी के, बढ़ल चलू अहाँ बढ़ल चलू हे दूर न लगती मधुशाला। मदिरा पीबा के अभिलाषा बने जखन मधु के प्याला, त्रिकृत ठोर पर सदिखन बूझू आभाषित मादक हाला, ध्यान मग्न भय सोच रहल छी चंद्रमुखी मधुबाला के, बचत ने बाला प्याला हाला, बचत ने बाला प्याला हाला, निश्चय भेटती मधुशाला। इति आइ भरि लए एतेक। आओर अहाँ सबसँ निवेदन अइ जे केहन लागल अपन प्रतिक्रिया निश्चित रूपसँ दिअ, आओर हमरा सङ्गमे सब जुड़लहुँ ताहि लए बहुत बहुत धन्यवाद। आओर मैथिली साहित्यके किछु हम दऽ सकियै हमरा अपना सब धन्यवाद। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तँ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com। Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।